पहिल बेर भेल मधुबनी नगर निगम के चुनाव परिणाम एलाक के बाद हारि गेल प्रत्याशी के समर्थक केलक राज्यसभा सांसद फैयाज अहमद के घर पर पथराव। रवि दिन मधुबनी नगर निगम के चुनाव नतीजा एलाक के बाद मुख्य पार्षद पद के प्रत्याशी असलम अंसारी के समर्थक जमकर बवाल केलक। राज्यसभा सांसद फैयाज अहमद के घर पर हारि गेल प्रत्याशी असलम अंसारी के समर्थक पथराव। असलम अंसारी के समर्थक के कहना है जे फैयाज अहमद समर्थन नहीं केला, अंदरे अंदरे विरोध असलम के विरोध करैत रहला, जाहि के कारण असलम अंसारी एहि चुनाव में हारि गेला। फैयाज अहमद और हुनकर परिवार अखन अतः नहीं छल। फोन पर बतेलनि जे असलम अंसारी के समर्थक घर पर पथराव केलक, जहन कि एहि चुनाव से कोनो लेना देना नहीं अछि। ई छोट मानसिकता के परिचय अछि। पथराव के सूचना पर पुलिस ओतय कैंप क रहल अछि। जानकारी लेल बता दीजिए मधुबनी नगर निगम के पहिल मेयर अरुण राय और उप मेयर अमनुल्लाह खान बनला। अरुण राय अपन प्रतिबंधित उम्मीदवार असलम अंसारी के 8,867 मत से हरा देलनि। मेयर प्रत्याशी अरुण राय के 22,566 वोट भेटल, जखन कि दोसर नंबर पर रहल असलम अंसारी के 13,699 मत भेटल। उप मेयर पद के लेल निर्वाचित भेला अमनुल्लाह खान अपन प्रतिबंधित प्रत्याशी महंत रत्नेश्वर दास के 2,751 वोट से पराजित क देलक। अमनुल्लाह खान के 13,749 वोट भेटल, जखन कि महंत रत्नेश्वर दास के 10,998 वोट भेटल। रवि दिन भेल आर.के कॉलेज मतगणना स्थल पर भेल मत के गिनती के बाद शहर के पहिल मेयर उप मेयर घोषित। मेयर पद पर वार्ड 1 से शुरू भेल मतगणना में अरुण राय लगातार अपन बढ़त बनेने रखला। एहि बढ़त से लगातार उतार चढ़ाव रहल, मुदा प्रतिबंधित प्रत्याशी असलम अंसारी से हरदम आगू रहला। दोसर दिस उप मेयर में अमदुल्ला खान काजल पूर्वे और सुशील कुमार में कांटा के मुकाबला रहल, मुदा 80% काउंटिंग के बाद अमनुल्लाह खान बढ़त बना लेलनि और ओ अंत में विजय घोषित। चुनाव हारि गेला के बाद मेयर पद के प्रत्याशी असलम अंसारी के समर्थक जेना बवाल केलक ओ पूरा जिला में चर्च के विषय बनल अछि। असलम अंसारी के वीडियो सेहो खूब वायरल भ रहल अछि। करते हैं, गुजारिश करते हैं कि आप लोग यहाँ से चले जाओ, आराम करें और आप लोग ये जब खुशी था वो गम में बदल गया, ऊपर वाले को मंजूर नहीं था, इसीलिए आप लोग चले जाइए आराम से। और कल से हम लोग बेराबाजी मिलेंगे इंशाअल्लाह। जिस तरह से असलम अंसारी कल आप लोग के खड़ा था, जब तक जिंदा रहेगा खड़ा रहेगा, लेकिन राजनीति नहीं करेगा। कान पकड़ते हम नेतागिरी आज से हम छोड़ दिए। मेरा एक संकल्प रहेगा, समीर महासेठ को हराना और फैयाज साहब को हराना, ये मेरा संकल्प रहेगा। फैयाज साहब को भी चुनाव हराना है और समीर महासेठ को भी चुनाव हराना है। और राष्ट्रीय जनता दल का जो भी उम्मीदवार आवेगा, हम कहेंगे सभी मुसलमान भाइयों से कि उस राष्ट्रीय जनता दल का जो भी उम्मीदवार आवे उसको आप लोग हराइए, नहीं तो आप लोग को हिजड़ा समझ के डरा के जो है अपने मुसलमान भाई को उपयोग करता है। आप लोगों को साबित कर देना होगा कि हम बीजेपी को वोट दे सकते हैं, राष्ट्रीय जनता दल को हम लोग वोट नहीं सकते। सबसे बड़ा आरएसएस है तो वो राष्ट्रीय जनता दल है। हम लोग को बीजेपी का भाव दिखा के और ये अपना तरफ मुसलमान का वोट ले लेता है। और आज से आप लोग सभी आदमी फेसबुक पर चलाइए कि मुसलमान कभी भी राष्ट्रीय जनता दल को वोट नहीं दे। इसलिए मुसलमान को राष्ट्रीय जनता लालू यादव उसका बेटा गुलाम समझता है। अब मुसलमान गुलाम बनकर रहने वाला नहीं है, कभी नहीं।